देखै छीही? हाँ। सबटा जे है मकई के दतैर गेलै, खा गेलै पूरा सुगर। देख। आँय? हो हैया। तोरा कहै छियो जे आके खेत पथारी देखही, एकोटा मकई होय लगतै? नहीं होते। आँय? ना में। तोरा पता हो कि कते महग बीज दै है कन, आ तब जाके क्या बेर पानी पटेली हन, खोबली हन, जौन बोन लगा के कमेली हन, माटि चढ़बेली हन, आ तब जाके जे सबटा सुगर देखियो पूरा खा गेलै। मकई। रुक। कनी मनी फड़े कर। ई सुगर के जे हम आई हम ओकरा खत्मे कऽ देबै। ई तार पूरा घेर यहाँ से वहाँ तक, बुझली? आ ई पोल में से तार घींच के आ करंट पूरा लगा चारू बगल। घींच तार के, घींच ओनी ले चल। हम दै छियै। आ जड़ि में लगा, जड़ि में। देखै छी, सबटा मकई के खा गेल है एकदम। ई बनैया सुगर कहाँ से ने कहाँ से आके आ पूरे गाँव घर में हिलोर मचेने है। केकरो अल्हुआ खा जाए तऽ केकरो मकई खा जाए। सबके जड़ि में बान्ह। आ सार के तिहन हम करेंट लगा दै छियै पोल पर चढ़ि के कि जभिये मकई में घुसतै कि सटले के सटले रहि जेतै। ई बनैया सुगर से तऽ हम परेशान भेल छी, परेशान परेशान भऽ गेलियै हन पूरे। एते महंगा बीज लेली, ई 80-90 रुपया घंटा, 100 रुपया घंटा हम पानी पटबै छी मकई में जे दूगो बाइल होत तऽ मकई के रोटी खायब, माल महींस के देब दर्रा बना बना के, आ से सबटा ओ काटि देलक ई डकहा। बाबू। कट्टी के हम, हाँ। पूरा में हुआ तक बांध देलिया। पूरा तक बांधि देलही? ओत्ता तक। ले, ई जे बचल हुआ तक घीच के एहिमे सटा सटा। ई तार ला, हम पोल पर चढ़ै छियौ, एहिमे से हम लाइन में से तार घीच के एहिमे सटा देबै। बस, जभिये बनैया सुगर एतै कि सटले के सटले रहि जेतै। ई बड़ा हरामी केने है हमरा। बढ़िया से खोला खड़ा। पकड़ पकड़ तार के सुधरा, हम पोल पर चढ़ै छियौ। एहिमे सटीहे नहि। ठीक है। सटा दी एहिमे, सटा। हम पोल पर चढ़ै छियौ, ओहिमे से खाली सटा दी ने, बान्हि दी ने, पूरे खेत में करंट लगि जेतै। आ जब ये सरवा एतै कि सटले के सटले रहि जेतै। बान्ह, हम पोल पर चढ़ि के हम तार लगा दै छी। साली जी। हाँ, कहू ना। एगो बात कहू? कहू ना। अहाँ जे एते फैशन में रहै छियै आ एगो जे शौचालय बना लेतियै तऽ केहन सुन्दर रहितै घर में। हाँ। साला कहाँ के शौचालय बना लै छै। एतेक ने दहेज अहाँके बाबूजी लऽ लेलक और अहाँके डिमांड पर डिमांड बढ़िते जाय, ताहि दुआरे हमसब शौचालय नहि बना पैली। कहलियै दीदीके बियाह शादी भऽ जाइ छै तब एगो शौचालय नहि रहि जेतै। एगो बियाह शादी के खर्चा लगै छै बियाह में, कनी पैसा में बनै छै शौचालय से बना अरे लेतियै। आइ नहि हमर बियाह भेलै अहाँ दीदी से, आन दिना की करै छलियै? आँय, पहिले की करै छलियै? पहिले तऽ बनवा सकै छलियै शौचालय। यो गाय महींस बेच कऽ, खस्सी पट्ठू जते छलै सब बेच बिकिन कऽ केना केना कऽ एगो एगो रुपैआ जोड़ि कऽ बियाह ला पुरलखिन बाबूजी। अहाँके बुझलियै? पता है, आब हम खुला में हम सोच करे ला जायब, लोको देखत तऽ की कहत? आँय? केहन मर्दा भाई, दूर जाओ। अहाँके शरम लागैया? यो हम सब आबै छी तऽ कहूँ बैठ गेलियै, हमरा सबके कहाँ शरम लागैया अहाँ जीजाजी? लेकिन एहन बात बोल दै छी ना। अरे शर्म के बाते है तऽ शर्म नहीं लगत हमरा? आँय? यो जीजाजी, नहीं शरम लागत? मकई सब देखै छै कते बड़का बड़का, चल ओहि ओहि कारी आरी कात से बैठ जा, घुस जा मकई। अब ककर मकई है नहीं कन, कोई देखत तऽ ओहो ला गारि देत दूगो। हमरा सबके नी केकर मकई है नहीं है, एहि सबके टेंशन नहीं लियौ। हमरा सबके नी की होइ छै जीजाजी पता यऽ? ओकरा मकई में उ घुसि कऽ झाड़ा फिर देलक आ ओकरा मकई में उ घुसि कऽ झाड़ा फिर देलक। हियाँ देखबे करै छियै, गाँव घर छै तऽ शौचालय ककरो घरमे नहि छै। के दूगो आदमीके घरमे होतै तऽ होतै, नहि तऽ नहि छै। तऽ एनाहिते लोक करै छै। अरे बुझलियै? ओनाहितो गांव घर में लोग देखते तऽ की कहते? फलम्मा के जमाए देखी तऽ हियाँ के गेलै। गाँव गाँव घर वाला आदमी सबके आदत बनल है, उ सब कुछो नहीं कहैत रहै छै। जानबे करै छै, सब तऽ खुले में जाइ छै तऽ केकरा के दुसै छै? तैयो ये एगो शौचालय बननाइ जरूरी रहै एकर। अहाँके पता है, आइ हम मर्द छियै तऽ हम कतहु चलि जेबै। आँय? अगर जे लेडीज नया नवेली दुल्हिन जेतै तऽ ओकरा कतऽ लऽ जेबै अहाँ सब? सबके लऽ जाइ छै। रातिके गाछीमे लऽ गेल, या दिनमे मकइ उकइ रहल तऽ मकइ सबमे, आ नहि तऽ रहरी सब रहल तऽ रहरी सबमे लऽ गेल। यो जीजाजी, रहैत रहैत बुझाइत जेनाकि शौचालयसँ अच्छा हमरा सबके खेते पथार लगैत रहैए। खुला साफ सुथरा में। हमरा गांव जेबै ने तऽ देखबै सबके घरे घरे शौचालय बनल। नहीं से तऽ हमरा सबके अहाँ आदत गांव में तऽ बनि गेल। ओनाहिते सब है कन एकदम खुला आम में शौच करे वाला अच्छा आदत। अहाँ के गांव में कहाँ ने शौचालय बनल है? एहन तऽ हमरा सबके अच्छा लगे। जीजाजी। हाँ। तऽ जा ना, ओहि ओहि कात में बैठ जा। केना जायब? हमरा तऽ शरम लागे है कन। गे माय गे, ई केहन जीजाजी भऽ गेल, केहन मर्दा भाई, एते कहीं शर्मलै अली हम एनी घुमि जाइ छी। ये ओहि के बात नहीं कन, कोई देख लेते अगल बगल में से नहीं पता है अहाँ के। यही में कोई में कोई नहीं देखतै, आ कोई देखतै ने तऽ हम ओकरा रुका के रखने हे, रुक रुक रुक, हमर जीजाजी ओहिमे झाड़ा फिरै छै। अहूँ तऽ छी ने साली जी। तऽ कहै छै देख लेतै, मरद भऽ कऽ एते शर्मतै आदमी? तऽ अली शर्मेतै नहि लोग आँय? चलू अहाँ झाड़ा फिरब, हम पानि लऽ कऽ ठाढ़ रहबै ना। लाउ पानि लाउ, हम अंदरे लऽ जाइ छी। जाउ जाउ, हमहूँ चालू कि यहाँ पर रहू? अहाँ की करे जायब? ये जाओ ने जीजाजी, कते सोच लगलै कि माय के, ई मर्दावा जे छै ने। ओने घुमि के रहब अहाँ। ये हम एनिया घुमि कऽ रहब, आ ओहू से नहि होइया तऽ हम आँखि दुनू हाथे बंद कऽ लै छी, अहाँ जाउ। ठीक है ठीक है। केहन गाँवमे शादी कऽ लेलू से ककरो घरमे एकोटा शौचालय नहि है। अब देखियौ तऽ हम कतऽ आब जाउ नहि जाउ। बाप रे बाह, एनिये बैस जाइ छी। कते देर भऽ गेलै? हम तऽ कहै छियै आधो घंटासँ बेसी भऽ गेलै, आधा घंटा लगतै ज्यादासँ ज्यादा। जाइ छियै ओकरा देखी। ये माय गे, जीजाजी, जीजाजी, आ! जीजाजी, गे माय गे माय, कोइ छियै? कोइ आबै जाजे नहि यौ। या जीजाजी यौ, आ! गे माय गे माय, या जीजाजी यौ, या कोइ छियै? आबै जाजे नहि या। गे माय गे माय गे, हमर जीजाजी के की भऽ गेलै गे? गे माय गे, जीजाजी, गे माय गे माय गे, हमर दीदी केना रहतै गे? दैया गे दैया गे, जीजाजी, जीजाजी। के वाला बचिया? ये बाबा, ये बाबा, ये हमरा जीजाजी के करंट लगल है बाबा। माय गे, ये बाबा, ये ये फेंक दै छै झटका से। गे माय गे माय, हम दू बेरा खसि पड़ली ये बाबा। ई ये तऽ करंट लगल है। गे माय गे। हाँ रे बाप। गे माय गे माय। ई तऽ करंट लगलै, मरि गेलै। गे माय गे, मरि गेलै? ई तऽ मरि गेल। गे माय गे माय, ये जीजाजी, ये ये जीजाजी, ये जीजाजी, गे माय गे माय गे, राति में शादी भेलै, हमर जीजाजी केना मरि गेलै? गे माय गे माय, केना हमर दीदी रहतै गे? आइ तऽ यहाँ कतौ दोसरा जगह न जाय एकरा बेचारा के दिशा फिरे दिएगा जाकऽ आँय? ये हम नहीं जाने छले कि खेती में करंट लगैने है गे दैया। आ देखियौ खेती वाला के केहन दिमाग लगेने है। ये जीजाजी। एक ये आदमी- जीजाजी, उठे ना या। आदमी के तऽ एना में जान चलि गेलै। ये दीदी केना रहतै गे माय गे माय? दाइ दाइ, अहिना मान के उठा के लऽ चलै छै जकर यो खेती केना है। हम उठाइए गे माय गे, हमरा से नहीं उठतै यो। हम लऽ जेबै हम, बुझली? जकर खेती है तकरा अंगना में जाके धऽ दै छियै। के केना रहतै गे? देखियौ तऽ एक आदमी के जान चलि गेलै। या जीजाजी हो, जीजाजी या, उठ ना या। लाठी ये काका, ये काका के मार गे। चलू। ये जीजाजी, ये जीजाजी। एहन एहनो एहनो काज करतै? मकई खेती में करंट लगा कऽ ई यो खेत जीजाजी, पथार में यो। करंट लगा देतै, आदमी के जान लऽ लेतै। चलू आइ चलू। यो जीजाजी, यो मंगला जीजाजी। क्या जमीन जाके पकड़ के छी अंगना में। हाँ मंगला की हाँ हाँ मंगला बाबा। के छी जा? ई के है यौ? की भऽ गेलै कहियौ? की भऽ गेलै? हाँ? ए सबके अहाँके कारनामा है ई, बुझलियै कि नहि बुझलियै? ई मकई खेती में करंट लगा कऽ आ आदमी के यहाँ जान लेबऽ पर तुरल छै यौ, हैं? हयो, मकई खेती में करंट हम सुगर के मारे ला लगेन छले, बनैया सुगर के मारे ला। जरूरी ना है कि जानवरो मानतै, ओहिमे आदमियों के जान जा सकै है, हैं? आ देखियौ अहाँ के सामने में बेचारा के गेल छलै दिशा फिरे, आ देखियौ जान चलि गेलै। हयो, अभियो एकर नस चलते है। करे गेलै ई? ए बेला ला रे। जल्दी ला। बेला बेला ला। बाप रे, हे भगवान, हे दाता दिनकर, सर, सर। बेचारा के जान बचा दी हक। लगाओ पानी पिया हमरा जीजाजी के, हम सब सारी चपरा जीजाजी के। गरम पानी ले ले, गरम पानी, गरम पानी, गरम पानी पिया। पिया पिया। बाप रे। जीजाजी, ये मागी, ये मागी। इधर पलटाओ, इधर पलटाओ, पलटाओ इधर। हे भगवान, हे भगवान। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, बढ़िया से ससारू। बेचारा के जान बचा लहक, हे दाता दिनकर। बाप रे, जिंदगी भर के कलंक हमरा देह पर लग जाए, चेकी चढ़ जाता हमरा पर। भर के यो जे जान कते भर मांगला के मा मारे कोई लेला हक, ये हमरा करंट लगबै देह पर छियै। पानी पिया नहीं यो। देखलियै आदमी संगे की भऽ गेलै। अरे हम की जाने गेलै, हम तऽ बनैया सुगर ला लगा देले, पूरा मकई के सबटा के साफ कऽ देलकै, खा गेलै। जल्दी पानी पिया। जल्दी कर, पानी ला, गरम पानी ला, ले पानी। दिया दिया, पानी दिया पूरा। ये जीजाजी, ये बाप जीजाजी। रे, हे भगवान। जोर से लगाइयो ना, यो जोर से बेला लगाइयो ना। ये हे भगवान, हे भगवान। ये काका ये करबे लगलो ना, हमरा ई लगा दे ये माई। केना कऽ देलहक? पानी पिए लगले, पानी पिए लगले। होश बुझाइ यौ, नाली पकड़ियौ ना यौ। हाँ, अब सांसो चले लगले, सांसो चले लगले। आय, होचकी आला यौ। के भाई, उठाओ ना हमरा जीजाजी के, उठा कर बैठे देखी। हाँ। हे भगवान। हाँ। जल्दी लगा, जल्दी लगाइयो ना। हे छलै, हे छलै। हे महादेव। नी रहने, नी रहने, जल्दी पानी लगा जो, जल्दी जो। हे महादेव, हे महादेव। हाँ, होश आबि गेलै। होश आबि गेलै। आबि गेलै। उठा के बैठाउ, उठा के बैठाउ। जी माई के जे जीजाजी ये। बाप रे बाप, मंगला बाबू यो। बहुत बड़ा पुण्य केने छलै तऽ अहाँके जान बचि गेल। हम आँय? बहुत बड़ा कलंक से हम बचि गेलहुँ यो ढोराई बाबू। नमन ठीक छी ना? हाँ। आँय? ना करी हमरा जीजाजी के, उठाओ ना। ला पानी। जरूर कोनो जन्म में हम नीक कर्म केने रहू। रखू यौ, पीऊ पानी, पीऊ। पीऊ पीऊ पानी। बाप रे बाप, कते हलवा दलवा होइते ई गांव मोहल्ला में। तऽ आँय? आइ तऽ कर्रो पड़ती कै कर्रो। चलो जीजाजी, उठो। मेहमान ठीक छी ना? आयो अहाँ देखलिए ने जे करेंट लागल है मकई में, सीधे कहाँ के तऽ की करे गेल छलै मकई में? अरे हमरा की मालूम, हम तऽ मैदान तरफ गेल छलहुँ। बताइयो हैं, ये गलती के कारण बुझियो की से की भऽ जेतै हाथ से भए भए। घर में शौचालय नहीं बना होइए। ई तऽ कहियौ जे अहाँ भागशाली छलहुँ जे अहाँके जान बचि गेल। जीजाजी। बुझली कि नहि? होश करू, चलू, अहाँके विदाई जाउ। के समय भऽ गेल, चलू। लऽ जइयौ हिनका नीके से। बाप रे बाप। आ नीक से हिनका अथी कऽ देबै, ढोराई दूध पिया देबै। ढोराई बाबू। आँय? बाप रे बाप, बड़ी मुसीबत से हम बचि गेलियौ। नहि तऽ आइ जे ओकर दामाद के कुछो भऽ जैतै तऽ जिंदगी भर के चेकी हमरा देह पर चढ़ि जाय। बहुत बड़ा उलझन में फंस जैती। कते हमर दंड जुर्माना लगत, घर घरारी सब बिक जायत, ई केस फौजदारी सहित भऽ जायत। कोन तरीका यहाँ जे है दिमाग में लगा लेलियै ई मकई में करेंट? अरे हम की जाने गेलियै, देखै छियै बनैया सुगर कते खुरपाती मचे रहै, केकरो अल्हुआ कोरि के खा जाइ है, मकई सबटा खा गेलै, ताहि दुआरे कहलियै लगा दै छियै करेंट, जे सटतै तऽ सटले रहि जेतै बनैया सुगर। ई जरूरी है कि ओहिमे जानवर है, जते आदमियो जा सकै है। देखलियै आँखि के सामने में बचि गेलहुँ बड़का उलझन से, नहीं तऽ यहाँ जे जेल के हवा खाइत रहितहुँ। बुझलहुँ ठीके कि कहै नहि? छी ढोराइ बाबू। चलै छी। ठीक है, जाउ। राखू बेलना, लिअ। बेलना राखबो अंदर। देख लेलियै यहाँ सब। अरे हम गलती केली से केली, लेकिन अहाँ सब एहन गलती कहियो नहीं करब। अरे हम तऽ कहलियै जे बनैया सुगर के मारे ला करेंट लगेलियै मकई खेत में, आ देखियो आइ इंसान के करेंट लग गेलै। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू, और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।